नाम हुआ लक्ष्मीपति ठाकुर। मैं ग्राम पंचायत राज रमोली से मुखिया पद के प्रत्याशी के रूप में मैंने आज पर्चा दाखिल किया हूँ। भ्रष्टाचार के बारे में हम एकेटा बात कह चाहै छी। एकटा कहावत छै जे दुनिया में वही ईमानदार लोग है जिसे आज तक चोरी करने का मौका नहीं मिला। लेकिन मैं अपने तरफ से कह रहा हूँ कि अगर मैं जीत करके आता हूँ तो वो समस्या सबसे पहले मेरा काम रहेगा कि उसे भी दूर करूँ। बहुत सुंदर। जनता के की संदेश देबऽ चाहैत हेबै? जनताके तऽ हम संदेश देबऽ चाहै छियनि जे हमरो पंचायतके लोक आयल छथि, औरो पंचायत पूरा बेनीपुरके 16 पंचायतके प्रतिनिधित्व करबाके लेल जे नामांकन करैके अयलाह हँ, जे कऽ देलखिन, हुनका सबसँ हम एके गो ई आग्रह करबनि जे अहाँ यदि प्रतिनिधि बनै छी तऽ अहाँ अपना एहि माथके एकटा कोनमे एकटा विचार रखबै जे ई जे हमरा कुर्सी भेटल हँ से मतदाता मालिकके तरफसँ कुर्सी भेटल हँ, आओर ई कुर्सी मतदाता मालिकके छियनि, बल्कि ओहि प्रतिनिधित्वके नहि छियनि। बहुत सुन्दर। जय मिथिला, जय मैथिली।